हल्ला के बजलियो मज बर्तन मुंह कथी तकै छै देबो एर बढ़िया से। दीदी, भरि दिन तऽ हम काम काज करिते रहै छियै, अपना खाइ छथिन ओहो थारी नहि हिनका धोइल होइ छै। हमरा से मुंह लगेबे तू? हमरा से मुंह नहीं लगायल कर, समझा दे छी तोरा हम। कथी हमर घर के नौकर छै हरदम एना तऽ खटिते रहियै? अखन तक भूखले छी, खेली नहि काम काज करिते करिते। चुप, मुंह बंद कर बजनिया। मैं किया चाची का बात कहै छी गा? चल जी ना चल। अरे तू ओकर पोछ लो रे छा? नहीं गया तोरा आ ना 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 ना। दीदी, नहीं, दीदी, नहीं, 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 बौआ के हमरा के कुछ मार पोछ लड़बे के बढ़िया से। नहीं हमका पोछ नहीं लड़ल कर कह दै छियौ। बौआ के के मारे छथिन? एकर पोछ तू लड़ल नहीं करल कर। नहीं मारथिन, नहीं मारथिन दीदी। मज बर्तन तू। कखनो जे सीधे मुँह से बात कर लेते हमरा, कखनो जे कह देते कि दिया दिन ई काम कर लिया, शौक लगले रह गेल हमेशा बाजिन बाजिन बाजिन। हे भगवान, आखिर कोन जन्म के बदला हमरा से लऽ रहल छी? हाँ, कोन जन्म के बदला? घर के कोई सदस्य हमरा देखऽ नहीं चाहे छथिन, कोई नहीं, कोई नहीं देखऽ चाहे छथिन। कतबो काम करिए, कतबो कुछ करिए, तैयो नहीं हमरा कोई देखऽ चाहे, तैयो नहीं। चाची क्या कहने छी? मैं कानू देखे नहीं चाहे, हमने आके कहा लिया अहाँ के बारे में से क्या चाची के बात कहै छी तऽ हमरा मारि देते। बाबू, अहाँ कुछो नहीं कहू अपन माय के, नहीं तो हमरा करना हमार कहले छी कुछ नहीं कहो। अरे हमरा किस्मत में जे है से तो हम झेलते छी, झेलते छी से। नहीं चाची, हमरा करना हमार नहीं कह बाबू, नहीं कह हमरा कर माय रहा। नहीं चाची, हम सबटा बात बुझे छियै कि अहाँके चाची एते बड़का अत्याचार करै जे जाय अखन हमर मम्मी सब। बाबू, अगर अहाँके मम्मी देखत तऽ फिर अहाँके मारि मारत। हम नहीं चाहै छी कि हमरा करण मारि कऽ। जा बेटा जा, चल जा, चल जा। चाची घबराउ नहीं अहाँ। बाप, तते रौद छै ने आइ, लागै छै रौदमे देखिए जरबै छै। बड़की एकर मुँह देखै छी तऽ बैठ आओर हमरा जतरा खराब भऽ जाइए भरि दिन। बड़की कनि पानि दे। बाबूजी के लगे पानी चाहे, पानी चाहे बाबूजी के। कते छै बड़की? दादा अब ना बता की लेबा? पानि पीबै बा। बता ना बता। बाबूजी ई लेथुन पानी, ई लेथुन पानि। हमरा दै छी पानि, दै छी हमरा। एहन पपिया हाथ से हम पानि लेब? एहन करू, एहन पाप छी से नहि धिया पुता होइए ने किछु होइए। देखै छी समझ के जतरा हमर खराब भऽ जाइए। एहन हाथ से हम पानि पियब? ऐसन बड़की हाथ से हर चीज खायब। दादा तऽ पानि के फेंक देलक तू? आँय? पपिया छै बाबूजी, बात नरक करै छै। हिनकर कहऽ के मतलब कि हम पानि छू देबै तऽ पानि खराब भऽ गेलै? किया हमरा लेके खराब भऽ गेलै? हम ओते खराब छी कि हमरा हाथ से पानिओ नहि पी सकै छथिन? किछु नहि तोरा हाथे खेबौ, किछु नहि। नाम घिना देले तू सौंसे। आयो दादा, तू चाची के किया एते बात कह देलक? अरे जब तक कहते है चाची के बात, लेकिन तू नहीं बात कहक ना। पोता, तू नहीं बुझबिही, साफ बझनिया छै। बजनी आई ताई के मतलब बात तू कबा तो बात नहीं कहिए। ने आगे। बड़की की कहै छथिन बाबूजी? कनि पानि पीबै। ओ, पानी पीथिन? हाँ। कनि ला के दै छियनि, रुकऽ। एकरा हाथक पी लै छी। लक्ष्मीनिया यऽ तते एला से, जहिया से आयल हन तहिया से हमरा तते उन्नत भेल से से हद से फाजुल भेल हन। और कुछ लेबा? नहीं पोता। खेबा? खाना सब खा लेने छी। खाना खा लेला? हाँ। बदान पर जा जा। हाँ, कनि मालो जाल के देख लेबै कनि। जा। फेर जाओ, गेटे पर रुकल जा, कखनो हटि के नहि रहल जाइए। बाबूजी घर छोड़ कऽ हम कतौ चलि जइयै। कतौ चलि जइही? कतौ चलि जइयै घर छोड़ कऽ। कतौ निकल कि गेट पर आबि के बैठ पपिया ई आबि के बजनिया मुँह दाबि के ठेकिया देबै एहन एहन बजनिया के हम। हर जगह जाइ छी तऽ जतरा हमर खराब भऽ जाइए बजनिया के देख के। बाबूजी की हम एते मनहूस छियै जे हमरा देख के हिनकर जतरा खराब भऽ जाइ छै? जतरा खराब नहि होइ छै, एको गो तो आबै के संतान नहि भेलो। आय हमरा लोक तऽ सुनने हो सके मरि जो ने पोखरि में डूबि के, बहुते दुनिया छै, मरि जो ने, नहि तऽ इंडा में जाके कूदि के मरि जो ने, नेसाइए जो ने, हमरा नजर से नहि देख रहल को एको सटल रहल को। तते लोक भाई हमरा सबके दुसैया से नहि, हमरे बेटा के कपार में छलै, नहि पूजा पाठ करत नहि किछु करत, खाली खाली अथी खेनाइ लटबे करतै, नहि धर्म करै लए जायत कतहु। मनपसंद जे हमरा जे है मकई के उपजा नहीं भेल, कते रुपैआ खर्चा केली मकई में, आय खाद देलियै पानि देलियै कमौनी भेलै, एते महंगा जे मकई के बीज खरीद के लेली आ से मनपसंद उपजा नहीं भेल, मकई के मनपसंद उपजा नहीं भेल। दिल टूटि जाइ है किसान के, की करतै खेती कोनो हालत में जे फायदा नहीं होते। देखी यहाँ भौजी। पर बैठल छियै। अब तक किया एलियै, की बात देखे नहीं छियै या मकई के जे अथी बैल छोड़ा रहलियै हन? की कहै छी अहाँके कनिया हमरा नाको दम टेकैले है घर पर। नाको दम ठेकेले है? हाँ, हमरा से खूबे झगड़ा लड़ाई केलक अहाँके कनिया। कथी कहलक हन? कथी कहलक हन? हम्म? कथी कहलक हन? एकटा काम धंधा नहीं करैया, एनी टाइम हमरा से लड़ैत रहैया बिना मतलब के अहाँके कनिया। अहाँ से लड़ल हन? हाँ। बुझियौ बुझियौ, आँय ओकरा कनिको डर भर भेलै जे भर हमर दियादनी ओकरा से हम किया लड़ै छियै का? आँय चलू चलू, हम अखने ओकरा सीधा कहै छियै का। की कहलक ये और सब की कहलक हन? खूबे हमरा से लड़लक आ खूबे कहे कि हम तोरा ई काम नहीं करबो ऊ काम नहीं करबो, तोर नौकर छियो एन्ना ओन्ना हमरा बजलक तऽ हम अहाँ लग एलहुँ। बुझियौ बुझियौ की कहै छी, ओकरा से तऽ हम जे तंग तबाह भऽ गेली। ओ कुलक्षणी जे है एकटा धिया पुता के जन्म देलक, आँय लोक सब पूरा गाँव में हमरा बजनिया बजनिया कहैया का, बजनिया घरवाला बजनिया घरवाला कहैया का। हम की जाइ कहै छी? ठीक ठीक है, हम जाइ छी। ठीक है चलू चलू, हम आ रहली है। ओ मनहूस जे है एहन किस्मत में हमरा जे फंस गेल से नहीं जाए। सबटा काम धंधा करते रहै छी तैयो हमर बड़की दियादनी हरदम दुर्छी दुर्छी करते रहे। आय भौजी तू क्या मुंह लगल है के? भौजी सर हाँ हम कहाँ मुंह लगलियै? भौजी तू मुंह किया लगली हन? हम भौजी से कहाँ मुंह लगलियै यार? फिर भौ झूठ बोल तू, भऽ गेलै झूठ। आय कथी झूठ कहै बोललै? छै? भौजी इधर सुनो, की मुंह लगल अहाँ से? की मुंह लगल हम बाजल? की मुंह लगेलक हा? हमरा की कहै है थरिया हम नहीं माजि के देबौ, बर्तन बासन हम नहीं मजबौ। देखिए से कहै ई झूठ नहीं बजते, हम से कहलियै हन, हम से कहलियै खा के छिपा गेलै हमरा गाड़ी में फेकेला तऽ अपनो के जूठा छिपा नहीं धो सकै छथिन ये। तू की बुझै छी? आय हाँ ये भरि दिन हम नौकरानी जकाँ घर में खटैत रहै छियै, आ अपना जूठा थारी नहीं धो तू सकै छथिन। नौकर नहीं छी तो घर के रानी छी गे, रानी छी तू घर के। आय तोहर नौकर हो, नौकर के हैसियत हो, नौकर नहीं तू रह। आय तू बाझी छी बाझी, एकटा संतान के तू जन्म नहीं दऽ पेलही, ताहि दुआरे तोरा नौकर के अथी देने छियौ का, बुझली कि नहीं बुझली? तू नौकर बन कर रह जिंदगी भरि एहि घर में, आ जे कहतौ से करे पड़तौ, आ नहीं करबी ना तऽ सीधे पकड़बो ठोटी दऽ के मारि देबो हम। नहि बुझला? भन्ने मार भन्ने सबके मार दे, सबके मार दे, किछु की कर होइ छै? हाँ? बचिया के जवान लड़बी तू। बचिया के जवान मार लड़बी दे तू। बढ़िया के मार दे। जवान लड़बी तू। मार दे सब। जवान लड़बी। मार। सब जवान लड़बी तू। खराब है। तू जवान लड़बी। हम कहाँ जवान लड़लियै यार, कहाँ जवान लड़लियै? हमरा भौजाई से तू जवान लड़ा नहीं सकै छी। जे जे कहतौ गोबर ठोक गोबर ठोक, बर्तन को तोरा बर्तन मार। बुझा सब कि काम नहि? तऽ करिते छियै हम, सब काम तऽ करिते छियै। बढ़िया बढ़िया तू इएह छल हमर पत्नी बन कऽ, लेकिन तू एहि घर में संतान के जन्म नहीं देलही ओहि दिन से तोहर नौकर के दर्जा दऽ रहलियौ नौकर के। तू नौकर बनि कऽ छी, नौकर वाले काम कर। बुझला कि नहीं बुझला? आ जबान लड़े में फूट देबौ, फूट दे मुंह के, हम फूट देबौ। छनी कहीं के बझनिया, तोरा चलते ना पूरा गांव के लोग ताना मारे है। एहन के तो मर जाए के चाहे डूब के। नीक मारे हो तोरा, नीक सौती, नीक नीक नीक। केहन भऽ गेल केहन केहन भऽ गेल केनिया बझनिया। फेर उ केहन भऽ गेलै? नीक तोहर चेहरा देखते तऽ बेचारी किस्मत बर्बाद भऽ जेतै। देखी, सुहासन के बेटा जन्मे नहीं, सुहासन के बेटा आय गे। लक्ष्मी ई ना भेलै गे, लक्ष्मी ई ना भेलै। की भेलै चाचा? लक्ष्मी कहीं के। चाची, किया कानै छी अहाँ? की आय। भेल? छोड़ू, चलू बाजार चलू। हमरा एते एते चूड़ी पहने के, हम मेकअप करावे के, कनी एब्रो तेब्रो बना लेब। फेशियल बनेबै? हाँ, पूरा मुंह के मेकअप करवावे के है। चलू ना, कोनो कहे वाला बात है। चलू। चलू चलू, बाजार घुमा दै छी। चलू। चल। मैं आगे कतऽ जाइ छी? आँय? कतऽ जाइ छियै? सुनली नहि कतऽ जाइ छियै? कतऽ? फेशियल करवावे, एब्रो बनावे, एते एते चूड़ी पहिरे ला जाइ छियै। बाजार? हाँ। हमहूँ जेबो, हमहूँ जेबो गे। तू बैठ वहाँ पर, चौकी पर बैठ। ना, हमर बात सुनू ना। की बात है गे? एक बेर अपना दुनू के डॉक्टर लग देखा के देखियौ ना, भऽ सके धिया पुता भऽ जाए। डॉक्टर लग देखा चाहे हॉस्पिटल जो कुछो कर, बुझली कि नहीं? उ तोहर काम, उ हमर काम नहीं। तऽ दुनू को ने देखेबै तब ने जाके होतै केकरा में के खराबी तोहर नहि के है। के छियौ? के तोहर के गो? डॉक्टर के पास दुनू को ले जेबै। चलू ने, गोर लगै छै कि हाट बाजार जा रहल। कहलियौ ना, कतौ जाय तऽ रास्ता नहीं कहलक तू। बुझा के बुझला? चल दादमा चाचा। बिलाइ नहीं तऽ रास्ता कटैया, हमहूँ जा। चलू। जेना बुझा छोला गाड़ी है, छोला गाड़ी। चलो चलो। छोड़ू ओकरा। चलिया कहीं के। चाची, चाचा फेल मारलक ने बहुते मारि। की करिए बौआ, अब मारि खाइते खाइते तऽ हमर देह हर भऽ गेला, सुन्न भऽ गेला हमर देह। की नहि कहै फर्क छी पड़े। चाची? की नहि दुखाय हमरा, नहि दुखाय। की कहै छी चाची? हमर माइयो खराब है कर। आँय, एको बल ओकरा अपना चिंता फिकिले नहि। कन कन को माया हेबे ने से दिया दिन लागत कना हम माइल खीबै छियै। हमर माइये कल बाबत रहे ये चाची, छोटा बा। हमेशा दीदी के हम बड़ दीदी के सम्मान दिली, बड़ दीदी मान लिया हमेशा कि हमर दियादनी ने दीदी छथुन, आ तब हमरा साथे एहन व्यवहार। बौआ, हमरा में कथी गलती, कथी हम करै छी? नहि यौ, कोनो गलती नहि यऽ, कोनो गलती। हम छत दै छी ने अहाँके। बच्चा, हमरा चलते अहूँ मारि खा लै छी। हमरा से हटि के रहल करू। देखी नहि छै अहाँके मम्मी की कहैत रहै? चलू ने, हमर माय जग भी कुछ कहै अले, हम अपने निकलबै तऽ हमर माय की कहलत हमरा? मालिक मेरे होठों पे बस एक, बस एक तेरा ही नाम, बस एक तेरा ही नाम। के छी बेटी? के छी अपने और किया एतऽ पर कानि रहल यऽ सुनसान जगह पर बैठ कऽ? की भेल? बाबा, हम अपन किस्मत के मारल भटक रहल छी, भटक रहल छी बाबा। किया बेटी, किया? घर दुआर पर परिवार सब होते हुए भी हमरा ई दुनिया वीरान लग रहल है बाबा, वीरान लग रहल है। मन तो करे कि जाके मर जाओ। ना ना बेटी, ऐसा गलत कदम नहीं उठाओ अहाँ। ये सब भऽ रहल है बस एक संतान के कारण। संतान के कारण? एक संतान बिना हमर दुनिया संसार अंधेरा है बाबा, अंधेरा है। नहीं बेटी, अहाँ नहीं कानू। की अरे, कही? ऊपर वाला के घर में देर छै पर अंधेर नहीं। लेकिन ऊपर वाला हमर का सुने छथिन, का सुने सुनथिन। छथिन? अरे, उ तऽ सबके सुने छथिन, लेट सेट सबके सुने छथिन। अरे, उ तऽ एक छोटा सा जीव से लऽ के और बड़ा जीव तक के सबके सुने छथिन। बाबा, सब उन्हीं के हाथ में छै, के कखन एतै और के कखन जेतै। सब ऊपर वाला के हाथ में यऽ। एक वएह संतान नहि भेला के कारण हमरा घर के सब कोई हमरा से नफरत करे छथिन, कोई हमरा पसंद नहीं करे छथिन। हमेशा मारते पीटते बाजिन बाजिन कह के जे मरसे जे एते मरसे, एहि दुआरे मन नहीं करे छियै के बाबा की करू हम। घोर अपराध, घोर अपराध करैया अहाँके ससुरालके लोक सब। अहाँके पति की कहैया अहाँके? हुनका तऽ बस जे परिवार के लोग कहै छथिन वएह करै छथिन, हमरा बात पे कोनो विश्वास हे नहीं। मालिक, ई केहन जमाना आबि पूरा गेलै। दुनिया संसार साथ छोड़ दे से छोड़ दे, लेकिन हमर साथ पतियो छोड़ देलखिन, जिनका सहारे अपन घर दुआर सब छोड़ के आयल छलियै, वो तक हमर साथ छोड़ देलखिन। तो यहाँ बता दिन हम केकरा सहारे जीवे हम? नहीं बेटी, केकरा सहारे? जे अहाँके साथ में होइया एकदम गलत करे है उ सब, एना नहीं करबाक चाही। अरे जै बेटी के एक बार मांग में सिंदूर भर दै छै आ 7 जन्मों के वो कसम खाइ छै, अग्नि के फेरा लऽ के कहै छै, आ ओ व्यक्ति एना अत्याचार। जे नारी के एक बार हाथ थाम लै छै, मांग में सिंदूर दऽ दै छै, अग्नि के साथ फेरा लऽ के ओ घर लाबै छै, ओहि नारी के मारै छै पीटै छै। हे भगवान, ई केहन जमाना आबि गेल, ई लोग सब की करैया? हाँ, घोर अनर्थ घोर पाप कर रहल हन। अब यह बताथिन बाबा कि अब हम की करिए? मरे के अलावा हमरा पास नहीं दोसर बेटी। कोनो रास्ता तो नहीं है। खबरदार, मरे के नहीं सोचू। अरे ऊपर वाला सब ठीक कऽ देथिन, अहाँ फिर से हंसबै, अहाँके फिर अहाँके झोरी भरत, अहाँके जरूर अचरा खुलत। ई हमर आशीर्वाद यऽ, ई मालिक के आशीर्वाद यऽ। हे प्रभु, हे मालिक, हम अहाँके जन्मो जन्मान तक अहाँके सेवा करै छी, आ जते हम अहाँके सेवा केली हन उ सब हिनका लागि जाय, लागि जाय प्रभु। जय भोलेनाथ, जय भोलेनाथ। बेटी अचरा आगे करू, ई लिअ। भोरे भोरे उठि कऽ अहाँ नहा सोना के आ गंगा जलमे एकरा डुबा के अहाँ कलाई पर बान्हि लेब, भगवतीके नाम लऽ लेब आ देखबै अहाँके जरूर संतान हैत, जरूर अहाँके सब खुशी वापस आबि जायत, सब अहाँके मानत। जय महादेव, जय प्रभु, जय माता रानी, जय प्रभु। कल्याण करिहा बेटी के, कल्याण करिहा प्रभु। गोर लगे छै बाबा। आनंद रहो, आनंद रहो। पुत्र देहो भव, पुत्र देवो होई भव। चलै छी। अलख निरंजन, अलख निरंजन। हे मालिक, भलाई करिहा सबके, भलाई करिहा मालिक, सबके भलाई करिहा मालिक। मेरे होठों पे बस एक, बस एक तेरा ही नाम, बस एक तेरा जय हो बाबा, ही नाम। जय हो माता रानी, हमरा जिंदगी में सब कुछ ठीक कर दियो। अच्छी के आधा भेलै 40, फेर 2 छे कतलै, फेर तकर बाद 40 के आधा भऽ गेलै 20, फेर 2 छे, तकर बाद 20 के आधा भऽ गेलै 10, फेर 2 छे, 10 के आधा 5। हाँ ठीक छै, ठीक छै, ठीके छै। अगे चाची। हाँ बाबू। कहाँ गेल छली? नहि कतौ बेटा, नहि कतौ, बस नहि एनाहिते। तऽ कतऽ के नहि देखलियौ तोला, कतौ गेल छली? कनि काम छलै, बाहर भीतर गेल छलियै। तू अपन पढ़ ने, पढ़ नीक जकाँ बेटा, मन लगा कऽ पढ़। हमरा बताइ ने गे, कतौ गेल छली तऽ हमरा कह ने। नहि बाबू नहि, एनाहिते बस गेल छलियै हन। हम तोहर साथ दै छियौ कि नहि? हाँ बेटा। तऽ तहन हमरा किया नहि कहै छी तू? अच्छा पूछै छै तऽ कहै छियै। की? एगो ना बेटा, हम तऽ गेल छलियै कि जाके कतौ मरि जाओ। हाँ, ई की बाजै छी? हाँ, लेकिन ओही रास्तामे एगो बाबा मिललखुन, और वएह बाबा हमरा देखो ना ई झंझर देलखुन, कहलखुन कि बेटी बान्हि लिह, और जे भी तोहर मन में बात यऽ सब भगवान जी पूरा करथुन, सब माता रानी पूरा करथुन। जलूल, ओहि अहाँ विश्वास पर हम घुरि कऽ चलि एलियै घर बेटा। जलूल, अहाँ जब विश्वास केलियै भगवान पर तऽ जलूल अहाँके पूरा कलत छल। बस इएह जे विनती बात माता आयत रानी मन से में। कि हमर विनती कहिया स्वीकार करथुन से नहि जाय। आओ आओ भौजी। आई मजा आ गेलै, लेकिन ना जे जे अहाँके कहलहुँ सब काम हमर कर देलियै। ये देख लियो अहाँके बेटा के। बराबर तू देख लियो। सेवन। आई बझनिया नहीं खटिया के बैठल है। वाला तू एकरा लग के आइली रे? मारू नहीं, मारू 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 ना, मारू ना। पल बचलै, पल बचलै चाची। उठ दे तू। दीदी का बच्चा। तू बुआ के मारे दे ना। मारे या काटे तोरा से कोई मतलब? कोई मतलब तोरा? छोड़ दे। कोई मतलब? छोड़ दे ना बुआ के। पल बचलै चाची। उठ ना, उठ ना, कर दे तू ना, नहीं मार तू ना, नहीं मार तू। कि नहीं मारी ना। तऽ जानै छी कि बझनिया है कहीं आय आय साला अपन जिंदगी खराब करबे। एक तऽ हमर जिंदगी बर्बाद भेल है एकरा पाक तऽ कुल अथी कभी तऽ धिया पुता नहि भेलै कोख में। सरधुआ एकरा लंग की करै छला के बझनिया लंग सरधुआ टुनकी वाला। भजिया हटि के रहू, हटि के रहू, हटि के रहू रे। या अहूँ के जे अथी भऽ जाय, छा लागि जाय एक दोसरा के। हाँ। कथी के हल्ला होइ छै? कथी के? ओ बाबू, की कहै छै ई छड़ा जे है ना? हाँ। सुतिया सुतिया के बझनिया लंग जाइत रहै है। ई तऽ और खराब छै, अगर हम गेला से और खराब भऽ जेतै। उएह तऽ समझा रहल एकरा। मैं पल बचलै चाची, ताहि दुआरे मेहमान लगल के अगला ना ज्ञान चला तू। रे रे, ई ज्ञान की देतौ रे? ई अपने खराब छै तऽ की ज्ञान देतौ? मारा कन कर बात ना, बाते ने माने, बाते ने माने। अरे बड़ा कहीं के अगर भगा सोचिया। जल्दी साथ में के सोबर। चाची, चाची का उल्टी हो रे। चाची, की भेल चाची? हाँ बुआ। की होया, कहू ना। मन पचपचा रहल यऽ। मन पचपचा रहल या? हाँ। की भेलै? आल आल आल, की होया? बेटा, माथा चक्कर से हमरा दऽ रहल यऽ। हट हट, की कहलियै? हाँ, माथा। माथा चक्कर दै है? खट्टा मीठा खाए के से मन करे है। खट्टा मीठा खाए के मन करै है? आय, और की करै है, और केहन मन करै है? मन बड पचपचाए, उल्टी करे के मन। मन पचपचाई है? हे भगवान, हे भगवान, ई हम की सुन रहलियै, ई हम की सुन रहलियै? चाचा, चाचा, एहि के मतलब की भेलै खट्टा मीठा खाया? रे बउआ, पचपचाइया। ई लक्षण उ महिला के होय है जेकरा पेट में धिया पुता होय छै। ओ। हाँ। ताहि के मतलब चाची के पेट में धिया पुता है? हाँ। गेताई गेताई, ई बझनिया के गोद केना भरि गेलै गे मैया? अब तू भाई बने वाला छी आ हम पप्पा बने वाला छियै। ना, हम ना, आ बाबू, ना, हम ना, तू ना, दादा ना, बने वाला हम छै। तऽ भैया बने वाला छी। हम दादा को देला छै दादा। अरे हम पूरा गांव में जे मिठाई के भोज करबै, मिठाई के भोज खूब करबै। खुशहाली ओ, से। मैं पापा बन गया, मैं पापा बन गया। हम भैया बन गया। बाजू ना, ई खुशखबरी कहाँ से एलै आ केना जे ऑटोमेटिक भऽ गेलै? अहाँके कहै छली ना कि अहाँ विश्वास रखू, विश्वास रखू माता रानी पे, आइ ने काल्हि हमर गोद जरूर भरथुन। आर देखलियै ना, आइ हमर गोद भरि गेलै। झूठो के अहाँ घबरा कऽ हमरा साथ एते दुर्व्यवहार करै छलो। अरे बाल बच्चा होना खुद अपना हाथ में थोड़ी ना है, ई तऽ ऊपर वाला के देने, जब हुनकर मर्जी होइ छनि तब दै छथुन। क्षमा कऽ दिअ हमरा, क्षमा कऽ दिअ। बहुत बड़ा गलती केलहुँ हम जे अहाँके जे एहन व्यवहार केलहुँ। कोई बात नहीं। अहाँके देखे नहि चाहलहुँ, अहाँके मारलहुँ पिटलहुँ। देर सही सही, लेकिन अहाँके समझ में तऽ आयल। माफ कऽ दिअ। टोनकी वाला, तू की कर? चल घट देख, घर चल तू। ये दीदी, ये मेरे को बात सुनी ना गई। दीदी, छोड़ दे तू बुआ के। चाची के कदे बलका खुशखबरी है का दीदी? रख टोनकी वाला, तू रख। छोड़ू ना ओकरा। अरे जकर जे सोच रहतै ना, ओ कहियो हटे वाला नहीं है। सही ओकरा कहलियै। कतनो समझेबै, समझदार बने वाला नहीं है, बुझली? आइ देखलियै, आइ अपना भौजी के जे आँखि से देख लेलियै आ परख लेलियै जे कोन आदमी केहन विचार के है। ओकरा खुशी हेबाक चाही जे अहाँके गोद भरे वाला छै। आँय, अच्छा देखियौ, अखनो तऽ मुँह चमका के चलि गेलै। कनिया। अहाँ बुझियौ ना। अरे कनिया, हमरा कनि माफ कऽ दे। बाबूजी, हमरा पर पाप नहि चढ़ाबथुन ई बात कहि कऽ। अहाँ ई तऽ हमरा से बड़ छथिन, माफी तऽ हमरा हिनका से मांगे के चाही। नहीं नहीं नहीं, हमरा माफ कर दे। बाबूजी, माफ कऽ दहक, माफ कऽ दहक। जे नीक जकाँ हमरा जे है खाली तोहर जे पोता होय बस, और कुछो नहीं चाहिए हमरा, कुछो नहीं चाहिए। ठीक छै, नीक जे तऽ हेबे करतै भगवान दया से। चल चल चल, पूरा गाँव में नौता दऽ अबै छै का। चल, मिठाई के भोज करबै। आ नौता देने अबै छै पूरा गांव के। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै, आइ हमर घरवला, हमर ससुरजी कते खुश छथुन कि आइ हमर गोद भरि गेलै। और यह जब नहीं भरल छलखिन हमर गोद तऽ हमेशा बाजिन बाजिन कुलक्षणी जाके कहीं मरि जो, कते दूर व्यवहार करै छलखुन हँ। लेकिन हम तैयो नहीं हिम्मत हारली, तैयो नहीं माता रानी पर भरोसा रखलिए कि माता रानी आइ ने काल्हि जरूर हमर पुकार सुनथुन। आखिर में सुनि लेबे केलखिन ना। ताहि दुआरे अपनो सबके कहै छी दीदी बहिन, कतबो बुरा परिस्थिति चलि आबे, कतबो दुनिया एम्हरसँ ओम्हर भऽ जाय, कतबो मुसीबत किया ना अहाँके जिंदगीमे चलि आबे, लेकिन हिम्मत नहि हारब। हिम्मत ही इंसानके कामयाब करै छै। ताहि दुआरे हिम्मत कखनो नहि हारब। हमरा जिका मुश्किलके बस सामना करिते जायब, बाकी फल दैवला ऊपर बैठल छथुन, बैठल छथुन ऊपर।